चल हटा कटा के आई बर्तन धो देबा त तोरा पर पहाड़ टूट जेतौ, पहाड़ टूट जेतौ, कल्ला पर मसाला छोड़ि देबा हमर बहू के। आज हमर एगो बेटा छल, ओहो कुकुर बाहर निकल गेलै। कोनो कोनो ने काम के ने काज के। हमरा ई मौगिया भरि भरि दिन खाली काम कराबैत रहे, खाय ला ने कुछो दैत रहे। आ ई जे सारे एम्हर से एम्हर खाली कहैत रहे, ने समझाबे ने कुछो। भोर से भुखले छी, एको दा पुछती जे बाबू कनी दूगो रोटी खा ला, चाय कनी पी लिया, उ कुछो ना। लोग सब की भेलै? के भीतर भीतर करै या देखियो। एगो पेट चले। बाबू उन सब में बैसल छथिन, देह हाथ फेर नीक जकाँ ससार दियै आ पेड़ चले ले। हिनका कहले छियै ने कि एक मिनट हिन बैसल हमरा नहि सोहाइ छै। अभी तो काम के लिए चूल्ही नीप देलियै, आब कनी बर्तन कनी बाकी दिन कर देबै ने। बाकी छै ने, हिन बैसल छथिन ने, आ? बैसल छथिन ने। कनी थक गेल चलियै, इहो डारो दुखा छै। थाकि जाइ छै, थाकि जाइ छै तऽ उठ, चली गाम। बर्तन माजल राखल है, थाकि गेली की तू? नहि कहै छी हमहूँ पुतोह नहि लागी कि घिउ के मालिश करबो। मुँहक पोता भर ढकिया खाय के भर गाँव बहुआ। चली बाज, जल्दी बाज। ले ना, ले ना, ले ना। सूझै नहि छै, सूझै नहि छै, सूझै नहि छौ रे बुढ़ाटिया, सूझै नहि छौ तोरा? हाँ? आज जब बेटा ठीक है तो मौगिया दाग नदी को पकड़ के बुझले हे। बेटा के तऽ पलंग पर सुता के तस मारै छियौ कि छुल छुल मुतै छौ। ई ले भगवान सब हमर दिन किस्मत एहन खेलना लिखल छै। सुखैत नहि देखै जाइ छौ कि पोता पोती नहि छौ तऽ खेलना पर मुतै कोन छी? सब दिन ससार ससार के बेटा के मुतबै छी। लोक के पुतहु के कनी रात में देखही। बेटा के मुतबै छियै आ दिन में अहितो ना। चलू ना, करुआ तेल खटका के लेने आइए, हम घरे में छी। जल्दी कर। कथी ला तू हल्ला? हम सुतल छलियन, गुनधुन गुनधुन करे छ हो। आ गेला तू ताश खेल के? ताश खेल के आ हम गेला? अरे, ठंडी में हम घर में सुतल देखै छी छलियै। जे बाप से की की काम कराबो, हम क्या कुछ समझावे क्या जब ये मरलो का उठा उठा बजा। आय हो दूर, तोरा सबके तऽ रोज रोज के ड्रामा में हम पिसाइ छी। ओए, कहाँ गेलन गे? कथी ला बुढ़वा के की कहि देलियै भोरे भोरे जे देखै छियै कि जे रोदना रोदने है? ई रोदना अहीं कहियौ। धोथा धोथी सब कहै छै भर पेट खाय ला नहि दै छै। ठेहुना में जे बैल पटक देने छै, बैसू, बैल पटक देने छी तऽ बाबू के ठेहुना में चोट लागल छी। आ तऽ तेल जे हिंग धऽ के मल देलियै या तै ला हुनका दर्द होइ छै, टीस कहिया मारै छै। कहिया तू आ मोल खैलखिन ना तऽ ओते भात जे जियान केलखिन ना, कहि देखियौ ना, देखियौ ना ई भात। अच्छा चलू, कनी भात ने जियान। गोटा मिलै छै एकर की हाँ, हाँ, मतलब? सुना। गोटा मिलै छै एकर की मतलब कि छिटता घुरतै भर गाँव ए, गाँव लोग? चुप ना हो। ए ए हाँ, एक बात बताब, तू सुबह शाम 3 टाइम खाइ छ, खाइ ला तऽ नहि कोनो दिक्कत है, आ तोर कतौ नहि जाइ छ, घर में रह के कनी खाय ला कि गाँव बहैत रहै छै आ मुँह हे, में हम खेलैत केहन बात रहै। करै छी, रुकू ना। देखै छी, देखै छी, देखै छी, की की बात कह एको से लाज शरम है के कनी? हे, जे कट गेलै हे, कि बात होते रहै के साटा मुँह में हाथ कनी देलियै। लाज, कनी लाज शरम कनी कर ले। चूल्ही में मुतै से या नहीं हम पूरा पकड़। हम एते जोर से कतले मारै छियै, बूढ़ पुरान हड्डी खसक गेलै तऽ। मइरो जैती तऽ ठीक छलैया जे भर गाँव के भोज कर दीदी खिचड़ी आ मुरई के चटनी के। आहो हाँ, कते नीक हमर बहू है, आ बर्तन जे धोते तऽ कारी कारी नहि भऽ जेतै? कारी भऽ जेतौ, कारी नहि भऽ जेतै? 80 देखा, रुपैया लोक के पुतहु नहि है। 80 रुपैया लोक के के पुतहु नहि है। लगाने छी। तऽ हे, सुना सुना, नहि कोनो काज करै छै तऽ बर्तनो नहि धोबा। देखा तऽ हमरा बहू के फूलल फूलल गाल, कुछ कारी तारी लागि जेतै तऽ हमर बहू खराब नहि भऽ जाय? रोड में पड़ायल छलियै आधार कार्ड ला कह कहै छलियै कि ढिरवा के गोत अमर पालिए जकाँ लगै छै। हमर बहू के तऽ 4 गाँव में चर्चा है। ओ, से तऽ छी। हमरा बाबू के किछो कहला ना तऽ घर में हाथों के बजार देबो। सर देखै छी। ला। सुनू ना, चलू ना, आलू के तरुआ तर देने छियै अहाँ ला। जो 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 सार जो जो सार जो मेरे पोस्ता जो जो सार मेरे पोस्ता भाग गया से सार। चलू, आलू के तरुआ झुरगर कऽ देने छी आ बुढ़बा के बैगन के झोर देलियै ने ठेल के भट्ठा में जल लगा के ओहने ओ देलियै। जाट तो मुखिया जी के कहबो हम। सार तो हमरा मुखिया जी हे, जाट के कहबो हम। सुन सुन, मुखिया के एक पे दूरा पर जे नाच के चलै छियै तऽ हमर नाम सुनते उछुल छुल मुतऽ लगै अहाँके नाम जाउ, हम छी ने अहाँ किया कष्ट करै छी साल के हम मारै छी अहाँ घर में जाउ आबै छी हम जाउ जाउ हे हो तू हमरा बहू के जे तू दिमाग माथा पच्ची कर अकल तकल ने हा अकल तक बहू के जे तू कष्ट दै छ हटा कटा ई बर्तन धो देबा तऽ तोरा पर पहाड़ टूट जेतऽ पहाड़ टूट जेतऽ कल्ला पर मसाला छोड़ि देबा हमर बहू के एते नीक बहू के हम बर्तन धोआब चुपचाप काम करो नहीं तऽ देबा हम से कहि देलियौ यो आलियो बहू यो फेर मार फेर मारू आबै छी बहू लोग सब अनुराध बतावे एगो बेटा केहन मगले काली मेर पोसा कर ओकरे तरवा दी था कोई ना अपना ससुर से करवावे ई मौगी रोज हमरा से काम करवावे सुबह सुबह खाय ला नहीं देलक और चाय तक नहीं पूछलक हमरा से।